हमसभ सरयुग नदीमे छी। विभिन्न नदीके नेपालसँ विभिन्न नदीसभ मिलैत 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 जखन अयोध्यामे प्रवेश करै छै तऽ ई नदी सरयुग भऽ जाइ छै। सरयुग नदीके विषयमे धार्मिक ग्रन्थ या धार्मिक पुरातन जे धर्म ग्रन्थ सब छै, ओहिमे बहुत रास एकर महिमा गायल गेल छै, कहल गेल छै आओर विभिन्न तीर्थके सभी बेसी तीर्थके बाद एकर एहिमे कहल गेल छै। कहल गेल छै जे एक बेर ई सरयुगके घाटपर राजा विक्रमादित्य घुमैत रहथिन तऽ देखलखिन जे एकटा काला वर्णके पुरुष अबै छै आओर एहि नदीमे स्नान करऽ लगै छै आओर जखन स्नान कऽ कऽ ओ निकलै छै तऽ ओ व्यक्ति भऽ जाइ छै श्वेत वर्णके, अर्थात गोर भऽ जाइ छै। हुनका आश्चर्य लगै छै तऽ ओ रोकि कऽ ओहि व्यक्तिसँ पूछै छथिन जे अहाँ के छी? अहाँ जखन प्रवेश कयली तऽ अहाँ काला वर्णके छली, लेकिन जखन अहाँ स्नान कऽ कऽ निकलली तऽ अहाँ गोर वर्णके भऽ गेली। अहाँ के छी? तऽ ओ कहलखिन जे हम प्रयाग छी, तीर्थराज प्रयाग। आओर ओ कहलखिन जे तीर्थराज प्रयाग कहलखिन जे जखन व्यक्तिसभ हमरामे स्नान करैत करैत जे अपन पाप सबके कटित करै छथि, तऽ ओ सम्पूर्णके भागीदार हम भऽ जाइ छी आ जाहिके कारण सब काला वर्ण भऽ जाइ छी। मुदा सरयुगमे स्नान कऽ कऽ ओ सम्पूर्ण हमर पाप कटि जाइए आओर ताहि दुआरे हम गोर भऽ जाइ छी। सरयुगके ई मनोरम दृश्य आओर दोसर दिस एहिठाम पर्यटनसँ या पर्यटन पूर्वाधारके विकास देखबै जे भऽ रहल छै। नौका चलै छै, लोकसभ अबै छथि एहिठाम, आनन्दित भऽ कऽ आनन्दमे रहै छथि। एहिठामके घाटसभ, विभिन्न घाट सभके अवलोकन एहि रूपसँ नावपर करै छथि। आओर सरयुग जे इतिहास छै अयोध्याके, कहल जाइ छै जे इतिहास बदलैत रहलै, इतिहास सब चीज परिवर्तन होइत रहलै, लेकिन रामायणके हरेक रामकथामे, या तो वाल्मीकि द्वारा रचित होइक या तुलसीदास द्वारा रचित होइक, सब कहने छै जे अयोध्या सरयुगके किनारपर छै। सबसँ बड़का प्रमाण छै एकटा ई धरती जे संघर्षके धरती रहलै। अयोध्यामे विभिन्न रासे संघर्ष सब भेलै, मुदा जे एहि धरतीपर अखनो धरि अपन अविरल धारा जे व्यक्तिके पवित्र कऽ रहल छै, ओ छै सरयुग। हमसभ आइ अपनेके सरयुगके इतिहास, महिमा, एहि सब विषयमे जानकारी देब। सरयुगके किनारमे रहल अति पावन नगरी अयोध्या। अयोध्याक सङ्ग सङ्गे सरयुगके सेहो ओतबे महत्व अछि। सप्तपुरीमे प्रथम पुरीमे के नाम अयोध्या अछि, अर्थात सातटा जे पुरी सब छै, जकर हिन्दू धर्ममे, हिन्दू ग्रन्थमे चर्चा कयल गेल छै जे एकरा भ्रमण करऽके चाही, ई विशिष्ट श्रेणीके नगर छै, अर्थात धार्मिक नगरी छै, ओहि मध्य एकटा नगर अछि अयोध्या। आओर अयोध्यामे रहल सरयुगके अपने एकटा विशिष्ट महत्व अछि। सरयुगमे ब्रह्माजी आबिकऽ ओहिठाम स्नान केलखिन, भ्रमण केलखिन, ई धार्मिक ग्रन्थमे चर्चा अछि। दोसर दिस सरयुगमे श्री कृष्ण सेहो रुक्मिणीक सङ्ग आबिकऽ स्नान केलखिन। ओहिठाम एखनो रुक्मिणी कुण्ड छै। महाराज दशरथ पुत्रेष्टि यज्ञ केलखिन, जे एखनो ओहिठाम वर्तमानमे विराजमान अछि ई नगर। दोसर दिस जखन चर्चा सब अबै छै विभिन्न रासे धर्म ग्रन्थ सबमे, तऽ तुलसीकृत रामायणके चर्चा सबसँ पहिल अबै छै। तुलसीकृत रामायणमे चर्चा कयल गेल छै जे यद्यपि सब वैकुण्ठ बखाना, वेद पुराण विदित जगु जाना, अवध सरिस प्रिय मोहि न सोउ, यह प्रसंग जानै कोइ कोउ। अवध प्रभाव जान सब प्राणी, तब उर बसहि राम धनु पानी। कबनहु जन्म अवध बस जोई, राम परायण सो परि होई। अर्थात जे भगवान रामके मुखारबिन्दसँ भगवान राम स्वयं एहि नगरके चर्चा करै छथिन आओर एहि नगरके महत्व आओर ऐतिहासिकताके विषयमे कहै छथिन, एकर ऐतिहासिकता ओ बतबै छथिन। अखन जे वर्तमानमे नगर अछि, ओ विक्रमादित्य द्वारा बसायल गेल छै। आओर सभसँ जे लोग अयोध्या अबै छथि, तऽ अयोध्यामे आबिते एहिठाम सरयुगमे स्नान करै छथि आओर विशेष कऽ कऽ कार्तिक मासमे सरयुग स्नानके एकटा अपने विशिष्ट रूपसँ महत्व छै। कहल जाइ छै जे सरयुग साक्षात मोक्ष प्रदान करऽवला नदी अछि। धार्मिक ग्रन्थ सबमे ई कहल जाइ छै जे काशीमे रहिकऽ 60,000 वर्ष तक गङ्गा स्नान करऽसँ जे फल आओर दर्शन प्राप्त होइ छै, ओकर जे लाभ मिलै छै, ओ सरयुग जगन्नाथमे श्रद्धा आओर दर्शन करऽसँ जे फल प्राप्त होइ छै, अयोध्यामे एक दिन सरयुगमे स्नान करऽसँ ओ फल प्राप्त होइ छै। आओर एहिठाम विशेष कऽ कऽ सरयुगमे जे श्रद्धालु सब अबै छथि, दर्शनार्थी सब अबै छथि अयोध्या, ओ दर्शनार्थी सब, श्रद्धालु सब एहिठाम आबिकऽ धार्मिक पुण्य ई भूमिमे आबिकऽ सरयुगमे स्नान करै छथि, अपन आत्मा शान्ति कही, मनोकामना मनोकांक्षा पूराके विषयमे ओसब करै छै। दोसर दिस सरयुगमे जे नौका विहार करै छै तऽ ओकर आनन्द एकटा बृहत आनन्द होइ छै। पूरा घाट जे बनल छै, भव्यतम प्राचीनतम नगरके दर्शन होइ छै ओहिठाम सरयुगमे पूरा जखन नाव चलै छै। पर्यटकीय सम्भावनाके पर्यटक अबै छथि आओर सरयुगमे स्नान करै छथि। दोसर दिस नौका विहार कऽ कऽ अपनाके जे नगरके प्राचीनतम सौन्दर्यताके अनुभव करै छथि ऐतिहासिक नगरीके। दोसर जे अवस्था या एहिठाम जे जाहि रूपसँ पर्यटक सबके गतिविधि सब जे नौका विहार या नदीमे करै छै, दोसर दिस सरयुगके महत्व ऐतिहासिकता तखन आओर बढ़ि जाइ छै साँझके समयमे जखन एहिठाम आरती होइ छै। आइ हमसब लऽ चलै छी अपने सबके, आरती सेहो देखाबि रहल छी, दर्शन कराबि रहल छी। देखल जाय सरयुगके आरती।